फिल्म निर्माता करण जौहर बॉलीवुडमे एकटा नवका स्टार किडके डेब्यू कराबऽ जा रहल छथि। स्टार किडके नाम रहल अछि इब्राहिम। इब्राहिम सैफ अली खान आ अमृताके बेटा अछि। अमृता आ सैफ अली खानके एखन डाइवोर्स भऽ चुकल अछि। इब्राहिमके फोटो पोस्ट करैत करण जौहर कहै छथि कि अमृता जे इब्राहिम खानके माँ माय छथि, हमसब जखन छोट छलियै तखन हमर सबके भेँट भेल छल। अमृता हमर पिता सङ्गे दुनिया फिल्ममे काज करै छल। ओहि समयमे हम 12 सालके छलहुँ, मुदा ओहि समयमे जखन हम अमृताके ऊर्जाके पकड़ देखने छलियै, हमरा बहुत मजबूत लागल छल। तहिना हुनकर जे ऊर्जाके छवि छै, हुनकर धियापुतामे सेहो छै। हमसब एक दोसरसँ 40 सालसँ जान पहचान रखने छी। हमर सबके बहुत पुरान दोस्ती अछि। इब्राहिम खान सैफ अली खान जेहन जवान आ हैंडसम अछि, ताहिके लऽ कऽ हमसब चाहै छी कि एकटा नवका स्टारके हमसब बॉलीवुडमे डेब्यू कराबी, जाहिमे इब्राहिम खान फिल्म प्रोडक्शन फिल्मके सरजमी पर सँ डेब्यू करऽ जा रहल छथि।